हरदम घरे में घुसियाल रहै छी। चलो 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 चलू ना। अलै शोभा के लगना मा शोभे हो शोभे, एलै शोभा के लगना मा शोभे हो शोभे, ऊपर देवालोक शोभे, नीचा पितरालोक शोभे, उतरू ना। एलै शोभा के। क्या उतार देलियै? आय। देखियौ तऽ पढ़ै छियै ना, उतार देलियै। अहाँ सब दिन के लबड़ा रहिए गेली। ढंग छथिन। केना सासुर में अहाँ भरत रहलियै से नहि हमरा बुझाइए। देखियो ना, हमरा मोटरी बांध देलकै हन हमर सास, एते वएह भारी लगै। मोटरी बन्हाइ छै, बहू के साथे साथे उ मोटरी भेटै छै। जे एक मोटरी भार आइ पर से मोटरी कनिया भारी। आइ मोटरी के भार जे अहाँ थामि लेबै तऽ हमर बाबू देखो हमरा छोड़ के चल अलै पहिले। तहने ससुराल- समधि मिलन कल के या भागल। तहने ससुराल के लोग बुझल जे उठा कऽ अनबै से कहू पहिले। साथे आइते रह ना, कम से कम पीछे तऽ धक्को तऽ मारते रह। उ नहि होइ छै। हाँ, धक्का मारे छै। सुनू, ई जे अहाँके बियाह काल में मोटरी बन्हाल, हाँ। 2.5 किलो मोटरी बन्है छै पंडीजी। किया? हाँ? कि ई मोटरी जे मतलब बर थाम लेतै, सम्हार लेतै, तऽ घरो वाली के सम्हार ए सकतै। तऽ हम सम्हाल लेलियै ना, ये हम तऽ सम्हालू अभी ना। ते अभी ते कहलियै ये मुँह झाँपू ना, मुँह झाँपथुन ना। अब ससुरा रहले मुँह झाँपू, एक से एक यहाँ पे देवर लागत, भैंसुर लागत, जाउत लागत, लोग की कहतै? आ सुनू ना पक्की कनिया, कनिया है। निहुरल रहू ना तऽ धोछिनिया सब तेहन नहि कहतै कि उताने चलै छै कोबर के कनिया। साइकिल रख दे छियौ दीदी के। ना लिभल रहू ना बर के पाछू पाछू। हाँ। साइकिल रख दे छियै। अंगने में। साइकिल के अंगना में चुमैहे। अंगने में। चुमेबो ने, परिछन हेतै आ तऽ कते धरफड़ायल छी। कनिया कनले हन, देखै छी ना बेचारी के देह में। तऽ कनले हन तऽ बियाह भेलै तऽ दीदी लऽ कनबे चलथुन करतै तऽ ने। अंगने में कऽ दै अंगना में छियै। चलू ना खा। अंगने में? हाँ। अतऽ से, अतऽ से लऽ चलै छियै, साइकिल एतै लगा ना दियौ। लगा दे छियै से। साइकिल एतै लगा, साइकिल लऽ कऽ कतऽ जेबै अहाँ? आउ आ ए गेट नहि जोड़ के आबऽ देलक का? केहन बेलौरिया अहाँके सब सासुर के लोक सब है? फेर फोन कऽ के अइहनी अबै। ओना ओहुना हमर नटिनिया में नाम लिखाइले छी। पूरे हाँ? बिना गेट जोड़, बिना गेट नाम जोड़ की नहीं अबै। कनिया के सामने में अहाँ की कह रहल छी? हाँ? आ तऽ गेट जोड़बा करे है। आइये, केना बजै? अहाँके माय के भौजाई के लूर नहीं है, बिना गेट जोड़ नहीं ओतऽ से पठा देलक गौना कऽ के। हमरा सबके जेना बियाह दुरागमन भेले नहीं है। अच्छा छोड़ू ने, जे भेलै से भेलै। आब छोड़ू ने। चलू, तऽ की करब? आइये के गेट जोड़ल। बजाब, से कहू। गेट जोड़ल दीदी रहतै सब दिन गेट जोड़ल। चलू चलू, कनिया के पकड़ू। दुल्हिन धीरे धीरे चलिया ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलिया ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया है भसुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलिया ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलिया ससुर गलिया, ससुर गलिया भसुर गलिया, ससुर गलिया भसुर गलिया, दुल्हन सासु से बोलिया माधोर बोलिया, दुल्हन सासु। बाया में जा दियौ कनिया के। एम्हर बैसू अहाँ, एम्हर आउ। अठियौ। हाँ। दियौ ने बैसै लए। बैसू। बैसू कनिया। जल्दी जल्दी कर, हमरा नींद से लागल है, रात भर जगा देलक। तऽ बियाह केलियै तऽ जगती है ना। चुमथु न दीदी, हम एते गीत गेलियै से बुझाइए जेना आ छौड़ा के सुता देलियै, गान ओकर बहै छै, एहिना पलंग पर सुतल छी भर रात। धिया पुता हमर ई पलंगे पर। कोन पलंग पर अहाँ सुता देलियै छौड़ा के? हम ये कतऽ हटा सुतबै? देब साहेब, सुतब। यौ, किया एना करै छी अहाँ? जेबै एकरे पलंग पर सुतै लए, अहाँके अपना ससुरारि में जे देलक से नवका पलंग पर सुतब, सोफा ओ पर। एने पर हम सुतबै? रात भर हाँ। गीत नाद में लागि गेलियै, जगले रहि गेलियै, सर कुटुम्ब में लागल रहि गेलियै आ छौड़ा के ठंडा लागि गेलै कि की मारे गान पेट झरै छै। अरे तऽ दबाइ नहि देलियै हन? दबाइ साँझ में जेबै हाट बेर, देखाइए देबै की। हँ, देखा देबै डॉक्टर चुमक से। चुमक। ले यौ, पकड़ू एकरा, ओकरा सम्हारे सम्हारे तब एकरा सम्हारू अहाँ। ना, जल्दी जल्दी करू। जल्दी जल्दी कर ने, बड़ धड़फड़ायल छी अहाँ। हाँ? कनिया आब थाकल तऽ छै। अपना घरे अयली। वएह जा धरफड़ाइ छी देखियौ ने, किया? कते धड़फड़ायल लोक छै। सासुर में धरफड़ाइ छी जे कनिया लेके कखन जायब घर। तऽ भूखो लागल हे। देखियौ, अखने से कन्फ्यूज की करै है, आगो दिन तऽ बकिए है। न खलकै, रात से कान रहलै, अहाँ सब की जाने गेलियै? जल्दी हमरा करू। हमरा सबके बियाह दान भेल है जे बुझबै? हाँ, अहीं बुझै छियै, एगो नया मॉडल है अहाँके। हमरो देलकै दही चूड़ा ना। आइये हाँ? गेली, लड़ते लड़ते अयली तऽ दौड़ऽ लगली। देखी। अकरे कहै छै लोक, गेली तऽ टुकरा टुकरा तऽ उम्हर से दौड़े चल अयली। एम्हर से गेली तऽ कोनो बुधनी रहे आ उम्हर से कनिया कनिया लऽ के के एलियै देखियौ तऽ ने। बुद्धि भऽ गेल अहाँके। कनिया के ननिया चुआथू, एहिमे गिर पड़लै। चुआथू ना, कोनो बात नहीं छै, आब जल्दी करू, कबरो में विध होतै। पंखा में लागल नगीना हे गर्मी के महीना, पंखा में लागल नगीना हे गर्मी के महीना, चुम्बा जे चलल न भौजी सोहागिन, चुम्बा जे चलल न भौजी सोहागिन, छतियन से चुबे पसीना हे गर्मी के महीना, छतियन से चुबे पसीना हे गर्मी के महीना, पंखा में लागल नगीना हे गर्मी के महीना, पंखा में लागल नगीना हे गर्मी के महीना, चुम्बा जे चललन भाभी सोहागिन, चुम्बा जे चललन दीदी सोहागिन, छतियन से चुबे पसीना। एकरा बढ़िया से दाबै छियै, जाँतल रहतै। ना बाप रे दबियौ बाप, ना। बड़ दया छै। देखियौ ये, अभिये से तेना करे है, आगू ई की करतै ये? गे तेँ ने कहलियै ने कि गे गेलखिन तऽ लड़ैत लड़ैत उम्हर से दौड़ैत चल एलखिन। का ना दबलियै जे खाँसी भए गेलै। बाप रे बाप, अहाँके नहि जतलक ओतऽ सरोजनी सब? जतलकै। आँ तऽ ला। चुमा बहू हो ललना, धीरे धीरे बजा बहू हो ललना, धीरे धीरे चुम्बा जे चललन भावे सोहागिन, चुम्बा जे चललन भाभी सोहागिन, चुमा बहू हो ललना, धीरे धीरे बजा बहू हो ललना, धीरे धीरे चुम चुमाबियो ने पहिले तब ने जतबै। चुमलकै तऽ हे तऽ गेलै, हे देखै, देखै। बहू हो ई की कर रहल छै भौजी? हे देखै, देखै। नीक जकाँ जातल रहत घरवाली। जातल की हाँ? रहतै? चलू दीदी, ला चलू ना। जहिना अपना टप टप करे तेनाहिते लाउ। बुझै छै घरो वाली टप। चलू, कोबर में विध होतै। उठू यौ, उठू। चंगेरी ले ना। आब कोन विध होतै? देखी तऽ कोबरा कोबर एखन एखन हेतै, हेतै, हैं? ओ खीर खिरौनी। अखन की सोचली, सासुर से कनिया लऽ के एलियै आ सुतल तऽ? पलंग पर? चलू। हाँ? अहिना बियाह नहि भऽ जाइ छी। आनंद आनंद